G minor. समस्त मैथिलके नमस्कार। हम साजन झा अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर स्वागत करै छी। आइ हमसब जा रहल छी मिथिला हाट। ओतऽ जते भी चीज छै, सब जते भी चीज छै ओ सब देखायब, की छै की नहि छै, पूरा मिथिला हाट घुमायब। चलू आब आगू देखबै छी। तैयारी पूरा दमादम अइ, जा रहल छी, आब निकलब, बस निकलैए वला छै। दूटा गाड़ी देखै छियै, एकटा एस पी अइ, एकटा ग्लैमर अइ, एकटा पैशन प्रो हुए लागल अइ। देखियौ जा रहल छी, चलू आब। एखन हमसब पहुँच गेलहुँ मिथिला हाट। देख सकै छियै कते भीड़ छै, एते भीड़ छै अहाँके जे पार्किंगो पूरा फुल भऽ गेल छै। चलू आब चलै छै अहाँ सबके नीचा। देख सकै छियै पार्किंग पूरा फुल है, उम्हरो बहुते गाड़ी लागल है। आब चलू देखबै छी आगू। अहाँ सब पार्किंग में लगबै छी गाड़ी ठीक से लगा, नहि तऽ एनाहो खसो सकैया गाड़ी। एकटा खसत तऽ बड़बड़ा, एकटा खसत तऽ सब सरसरा जायत। इहो पार्किंग पूरा फुल है, देख सकै छी अहाँ सब। के सब छी हो? गुलाब गुलाब पूरा एकदम एते भीड़ है जे अहाँके पूरा पार्किंग सब भरि गेलै है। देख सकै छियै हमसब जाइ छी अंदर। चलू आब अंदर। हमसब पार्किंग में गाड़ी लगा लेलहुँ, आब जा रहल छी टिकट पहिले कटबै लए। इएह रास्ता है टिकट काउंटर पर जाय लए। भीड़ चलू छै कि नहि यौ? ए पूरा एते भीड़ छै, अहाँ देखै नहि छियै कते भीड़ छै। काल्हि 40 टाका कऽ देने छलै, आइ कतेक करत? काल्हि एते भीड़ छलै अहाँके 40 रुपया कऽ देने छलै, आइ देखै छियै कते छै। 20 हैत लगैया। आइ 20 है। चलू देखै छियै। और आइ क्रिसमस सेहो छै। देखियौ जे होइ छै, देख पता चलि जेतै। चलू देख सकै छियै कते भीड़ छै। बच्चा वाला बैलून सब हर हर जगह रहै छै, चाहे मिथिला हाट आबि जाउ या कोनो भी छोट मोट मेला चलि जाउ। अहाँ नहि खरीदबै यौ? हमरा कोनो बच्चा, हम कोनो बच्चा छी जे हम खरीदबै? देख कऽ सएह बुझाइ। ए अहाँ तऽ- अंदर में तो बच्चे होइ छै, ई बात सही छै। ई बात पूरा सही छै। देखियौ टिकट काउंटर पर कते भीड़ है, देख सकै छियै टिकट लए कते अहाँके मारि भऽ रहल है। तऽ देख सकै छियै कते अहाँके भीड़ है टिकट काउंटर पर। आजुका टिकट के रेट है 40 रुपया। देख सकै छियै कते भीड़ है, बाप रे मारि भऽ रहल है। तऽ टिकट हेतै कि नहि? ओतेक भीड़ लागल छै अपना हमरा सब हेतै तऽ- कि नहि? 7 आदमी छी। बुझा नहि रहल है जे हैत आइ। तो गेल रहए कि नहि? एकटा आदमी तऽ गेलथि हे जे लाइन में लागल छथि, पता नहि होता हुनका भेटतनि कि नहि भेटतनि टिकट। कते दिन कते रेट कतेक छै इसका? एखन इसका रेट है 40 रुपया। एडल्ट बच्चा के? बच्चा के 20 रुपया। देख सकै छियै कते भीड़। मारामारी एकदम मारि भऽ रहल है, तऽ टिकटे लए मारि भऽ रहल छै, से नहि देखै छियै। इएह मिथिला हाट के प्रवेश द्वार है, इएह बाटे एखन हमसब जायब, लेकिन एखन हमरा सबके टिकट नहि भेल तैं जा रहल छी। टिकट जखने आयत तखन हमसब जाइ छी। चलू आब अंदर जायब तहन देखायब। इएहके मिथिला हाट के टिकट है, देख सकै छियै। एखन आब हमसब अंदर जा रहल छी, देख सकै छी कते भीड़ है। चलू आब अंदर जा रहल छी। अंदर हमसब अंदर आबि गेलहुँ हेँ, आब चलू आब घुमै छी। आब टिकट इएह 40 रुपया के टिकट। मिथिला हाट के अंदर आबि गेल छी, देख सकै छी पीछा में कते बढ़िया दृश्य देखाइते है। पोखरि छै आ बोटिंग एतऽ भऽ रहल है, देख सकै छियै। इहो के बोट अहाँके चला रहल छै, चलू वला बोटे वला ओ बोटे। आब चलू अहाँ सबके मिथिला हाट के पूरा दृश्य के कैप्चर करै छी और देखाबै छी। चलू सबसे पहिले अहाँ सबके सबसे पहिले ई बताबी, मिथिला हाट एकर नाम किया पड़लै, मिथिला हाट में छै कि एते फेमस भेल जा रहल छै दिन प्रतिदिन, मिथिला हाट में सब छै की? चलू हुनका से बात करै छी किछु। सबसँ पहिल जोर से हम एकर नाम पर देबै। अहाँ देखने हेबै कि एकर नाम मिथिला हाट छै। हाट मतलबे होइ छै कि बाजारमे, जे हाट बाजार गाँवमे लागैए, ताहि दुआरे एहिमे जे भी मिथिलाके चीज सब जे छै, जे चाहे जे विलोपित विलोपित हँ भेल जाइ हँ छै, जे विलुप्त भऽ रहल धीरे धीरे, ओ सब चीज, जेना अहाँके भनसाघर भेट जायत, मड़ुआ रोटी भेट जायत, एतुका नेटिव कल्चर छै, ओकरा संरक्षित करैके क्रममे जे कोनो लेल जेतै कोनो स्टेप, ओ इएह छै। तऽ एहिमे इएह अहाँ देखबै, एहिमे सब किछु, एहिमे कथी भेलै, आधुनिकता आओर जे अपन सबके कल्चर है, दुनूके बढ़िआँ तालमेल छै। देख सकै छी बोटिंग भऽ रहल छै, लेकिन पोखरिमे भऽ रहल छै, एना नहि छै कोनो झील भऽ रहल छै। ई सब चीज छै, अहाँके चिप्स सब चौरी सब भेटत, तऽ दुनूके बढ़िआँ तालमेल छै, जे बहुत बढ़िआँ पहल छै। ओकर नाम मिथिला हाट छै। खराब देखै छी। आइ एतऽ अहाँके क्रिसमस के शुभ अवसर पर एतऽ अहाँके आइ सांस्कृतिक कार्यक्रम नया झिझिया सब छै। तऽ अहाँके आइ अहाँके प्रचारमे सांस्कृतिक कार्यक्रम है। एतऽ हमरा पता चलल है जे 31 के नाइटमे एतऽ पार्टी कोनो राखल गेल छै। तऽ चलू एतऽके बारेमे की पार्टी छै, की केना छै, कते फीस छै, अहाँके बुकिंगके की चार्ज छै, से चलू पता करै छी। तऽ सबसँ पहिले भाइजी अहाँके हमर फेसबुक चैनल और यूट्यूब पे स्वागत है। धन्यवाद। तऽ एतऽ अहाँके की राखल गेल छै 31 के नाइटमे जे पार्टी छै, ओकर की आयोजन छै? एकर देलियै डीजे नाइट कऽ के छै प्रोग्राम, ठीक छै। ओ अहाँके नाम भेलै एकर? हँ, नाम भेलै। ओहिमे अहाँके 8 बजेसँ लऽ के 2 बजे तक प्रोग्राम छै, जाहिमे कि अनलिमिटेड खाना रखल गेलैए। जे भी खाना हमसब सेलेक्ट केलियै ओ अनलिमिटेड छै, पर पर्सन जे भी खा सकै। ड्रिंक्समे मतलब नॉन अल्कोहलिक ड्रिंक्स, जे मॉकटेल भेल, कॉफी, अहाँके किछु Coca Cola, Coca Cola, Pepsi, Maaza, जे सब छै ई सब जे नॉन अल्कोहल छै। नॉन अल्कोहल, सब नॉन अल्कोहल छै, ई सब राखल गेलै। पूरा फ्री छै एकर जे छै, जते खा सकै। ओकर एंट्री फीस छै एक आदमी के 2000 रुपया छै, 2000, और कपल के छै अहाँके 5500। 2000 हमसब मतलब डिस्काउंट कऽ के देलियै। डिस्काउंट कऽ के ओकर ओना छलै 3000 रुपया, लेकिन हमसब घटा कऽ 2000 ओकरा कऽ देलियै, कपल के भी 4000 कऽ देलियै। यदि किनको यदि अहाँके किनको बुकिंग करेबाक छै, केना करेथिन? ओ हमरा सबके नंबर पर एहिमे देखियौ, ई एहिके तरफ अहाँ देख सकै छियै, ठीक छै। ई नंबर पर कॉल करथिन, हम हुनकर स्कैनर भेज देबै, आ स्कैनर से ओ पेमेंट पेमेंट कऽ देथिन आ टिकट भेज, हुनकर टिकट बुक हो जेतै। तऽ बहुत बहुत भाइजी धन्यवाद अहाँके। धन्यवाद। यदि अहाँ सब नया साल बढ़िआँ से मनबऽ चाहै छी, 31 के रातिमे अहाँके एतऽ मिथिला हाट जरूर आउ। टिकट अपन बुकिंग करा लिअ, अहाँके हम दऽ देब स्क्रीन पर, तऽ ओ अहाँके अपन बुकिंग करा लिअ, नंबरो दऽ देब, अहाँ बुकिंग करा लेब अपन, आ बढ़िआँ लागत अहाँके। डीजे पार्टीके नाम है let's party DJ night, जे अहाँके 8 बजे रातिमे अहाँके शुरू हैत आ 12 बजे तक चलतै। ने यौ, 2 बजे तक चलतै। 12 बजे अहाँके केक कटिंग सेहो हेतै, आ खाना पीना सब चीज फ्री छै, ड्रिंको फ्री छै, लेकिन नॉन एल्कोहल ड्रिंक छै ओहिमे। यहाँ से भी नहि बुझबै शराब छै, एल्कोहल वाला नहि छै, नॉन एल्कोहल वाला छै। तऽ चलू आब अहाँके बाहरके दृश्य देखबै छी। अहाँके 3-4 दिन पहिने अहाँके सैलून खुलल है, जे जेंट्स आ लेडीजके लेल दुनूके लेल छै। आब अहाँके देखबै, चलू भनसाघर। बच्चा सबके लेल झूला सेहो है, देखियौ देखबै छी झूला। आब अहाँ देख सकै छी झूला है, आ ट्रेन अहाँके सेहो है, बहुत तरहके तऽ 3-4 तरहके झूला है एतऽ, देख सकै छियै। देखियौ झूला है, ट्रेनो वाला सेहो है। देखा गया अहाँ। ई झूला के लेल एतऽ टिकट काउंटर है, झूला के लेल एतऽ टिकट काउंटर है, देख सकै छियै। झूला बहुत तरहके एतऽ झूला है। और बच्चा बहुत बड़ा है। देखियौ क्रिसमस सेंटा क्लॉज देख सकै छियै। बच्चा सब उमकैया यौ, कहियो नहि करे उमकैया बच्चा सब, बच्चा सब उमकि रहल है पूरा। भैया मुझे झुला दीजिए इस झूले में, बहुत मन है झूलने का। चलो चलते हैं। देखते हैं बच्चा सब उमकि रहल है तऽ बच्चा के नहि झुलेबै, बच्चे करतै। झुलेबै झुलेबै, एना नहि कहू अहाँ। हँ, कटबै छी। ई फेर से देखियौ, फेर से ट्रेन आबि गेल। बॉल वाला है ट्रेन, देखियौ ट्रेन। ई ट्रेन देखियौ। बॉल बल्बो के व्यवस्था छै। बोट में अहाँके बल्बो के व्यवस्था छै, देख सकै छियै, देखाइते हैत। बार बार हम इएह आधुनिकता के साथ भनसाघर, अपन परंपरा के बढ़िया तालमेल। ई देख सकै छियै भनसाघर है। पहिले तऽ अहाँके छलै घरमे, आब ने लोक कहै छै किचन, लेकिन पहिले तऽ भनसे घर से जानल जाइ छलै किचनके। तऽ अन्दर से देख सकै छियै, अगर भनसाघरमे आबि जायब तऽ भनसाघर पहिले अहाँ जमानामे छलै जे पहिले हमर दादा सब छलखिन, ओ अहाँके भूसे वाला घरमे रहै छलखिन। आब ने अहाँके नया चललैए जे पक्का मकान, पक्का मकान बन सब बना रहल छथिन। आब ई सब तऽ अहाँके कमे देखैके लेल भेल, बहुत कम। ताहि दुआरे तऽ अहाँके पहिलेके आधुनिकताके आओर दुनूके तालमेल राखिके तऽ बनायल गेल छै मिथिला हाट। तऽ चलू चलू आब अन्दर चलै छी। सबसे पहिले एतऽ अबै तऽ अहाँके तुलसी गाछ देख लियौ, तुलसी गाछ। आ अहाँके तुलसीके पूजाके हार्दिक शुभकामना अहाँ सबके। साजन जी, ओ छाड़ल छै कि नहि? जगह छाड़ल? ए, पूरा छाड़ल छै की। लालटेन में ई कोन छै? टेमी छै कि ओ लाइट छै? ये लाइट है, लाइट है, लाइट। देख सकै छी कते भीड़ है अहाँके भनसाघर में। और पहिल फूसक घर रहल जे आगि मिझे वाला मशीन छै, फायर एक्सटिंग्विशर। हँ, सही कहलियै, पहिल फूसक घर है जे अहाँके फायर वाला किट है, देख सकै छियै। आइ अहाँके बेसी भीड़ है तऽ हम ऊपर नहि जा सकै छी, मना केलथि है, नहि तऽ हमसब ऊपरो जाकऽ देखेबतो अहाँके। बहुते भीड़ है आइ, देख सकै छियै कते भीड़ है। आगे हम पहिले कहने छलहुँ जे लालटेन छै लेकिन अहाँके एल ई डी लाइट वाला छै, आ चूल्हा छै लेकिन अहाँके फायर वाला सेहो छै, आ मच्छर छै लेकिन अहाँके मच्छर भगबैयो वाला सेहो छै। देखियौ, जूम कऽ के देखबै छी, अहाँके फ्रिजो छै एतऽ, वोल्टाज के फ्रिज है। अहाँके एगोटा जे हुनका कहना नहि छलै जे यदि सब चीज मिथिलाके तौर पर छै, मैथिलीमे छै, तऽ ई भनसाघर जे छै सेहो मैथिलीमे किया नहि लिखल छै? आ ई बात हमरा बढ़िआँ बुझायल जे अहाँ सबके बतेबाक चाही, तऽ मैथिली लिपिमे एकरा लिखबाक चाही छलै। एखनका जे स्थिति छै से बहुत बच्चाके की लगभग बच्चाके अहाँके मैथिली लिखैयो नहि आबै छै, बढ़िआँसँ बजैयो नहि आबै छै। ताहि दुआरे ई हेबाक चाही छलै जे एतऽ भनसाघर जे छै मैथिली लिपिमे अहाँके हेबाक चाही छलै, जेकि एतऽ नहि छै। ई हेबाक चाही छलै, बिल्कुल हेबाक चाही छलै एकरा मैथिली लिपिमे। आइके लेल बस, फेर मिलै छी ई वीडियोके नेक्स्ट पार्टमे। अहाँ सब ई वीडियोके प्यार दियौ, हम कोशिश करब जल्दीसँ जल्दी ई वीडियोके अगला पार्ट आनैके। तऽ वीडियोके साथ अहाँ सब वीडियोके लाइक कऽ दियौ, चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, फेसबुक पेज पर देख रहल छी पेजके फॉलो कऽ दियौ आ शेयर करना नहि बिसरबै। जते एहि वीडियोमे जते अहाँके मजा आयल हैत, ओहिसँ दुगुना तीन गुना मजा आयत अहाँके एकर नेक्स्ट पार्टमे, कियाकि ओहिमे जे खाना कतऽ खेलियै सब चीज बतेने छियै पूरा। तऽ अहाँ से ओ वीडियो देखनाइ नहि बिसरब। वीडियो देखैके लेल बहुत बहुत धन्यवाद। मिलै छी एकर अगला पार्टमे, धन्यवाद।